जी छी अहाँ ने, तैं जोतो लक्ष्मी जी छियै ने। हाँ, ओहन ओहन नाम देने छी, सुन्दर सुन्दर नाम ओहि लए देने छी कि। हाँ ठीक है, भाषा बुझाइए नहि, हमरा समझमे नहि अबैए के नीक बाजू ने। हाँ अहिना एखन समझ, बादमे बजबो, बादमे ककरो नहि बाजऽ देबो, हमही बजबो। हाँ हाँ हाँ, दादू तकैत हेथिन श्रीजी के, कहाँ है श्रीजी, श्रीजी कहाँ है। हाँ अच्छा, आजकल श्रीजी के खेलबै छलहुँ हेँ, श्रीजी कहाँ है। अरे बाप रे बाप, एना एना बजै छलखिन हेँ, एना एना बजै छलखिन हेँ दादू। आ चाय भी नहि पियै छथिन श्रीजी, चाय बना कऽ दै छलनि हेँ दादूके, गुद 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 पियबै छलनि हेँ श्रीजी। हाँ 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 ठीक बात है। श्रीजी से कोई कोई गप सप श्री से नहीं करता है। श्री तो अपने गप्पू गप्पू करके थक जाती है, तब फिर छो जाती है। ये कितना सुंदर है, छोटू है, हमें छोटू है, छोटू है, छोटू है। कन बाजे ने हैं की गे चीजी, की गे चीजी, पापा कुछ कर रहे हैं, पापा किछु करै छथिन नहि। देह नहि उघाड़, ई देह उघाड़ैके गन्दा बात होइ छै, देह उघाड़ैके गन्दा बात होइ छै, देह नहि लोक उघाड़ैए। ए सतनजी, ए चिरंजी, चीकू भऽ गेलो, बबले बा, बबले बा, ले के चीकू कऽ देलक, पापा चीकू कऽ देलक ने, के चीकू कऽ देलक। आब हमर तऽ सकै छी, लोक बुझाइ छै किछु होइ छै। श्रीजी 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 की होइ छै, की होइ छै अजूबा। लालश्री नानी के बात तोरा नहि लगलै, एते बिसरि गेलै। चीजू आई नहि, कपड़ा कपड़ा अपन कपड़ा अपने लोग नहि खाइए, नहि उघाड़िए दै छौ, ओ गुंदा बात भऽ जाइ छै। फेर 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 कपड़ा, फेर कपड़ा, फेर कपड़ा। ये नहीं क्या वही का आप बोले थे कि आपको चटपटा खाने का कुछ मन कर रहा है, तो क्या कर रहे हैं? नहीं हम नहीं खाएंगे। एक तो ये फोटो खिंचाई छलियै, बतियाइ छलियै ने, कुचरै छलियै। के गे बउआ बउआ आब किछु बाजू ने, उम्हर किछु देख लेलियै तऽ हम जाइ छी, तब अहाँ नहि बाजब तऽ हम जाइ छी। हँ तऽ किछु बाजू, किछु किछु बाजू, गप्पू चप्पू करू, बोली गप्पू चप्पू करबै तखन, हँ तखन ने लोभसँ रहब, नहि तऽ जाइ छी तऽ अपना देखैत रहू, बत्ती छौ पंखा छौ, असगरे खेलू, असगरे खेलू बउआ। हे फेर देह उघाड़ि, फेर देह उघाड़लक, देह नहि लोक उघाड़ैए, बुझाइ छै। अंदर में स्वेटर बना के रख देगा। हाँ बोली गेंडा स्वेटर बना। एकर गला फूटि गेलै स्कूलमे। गला खाली बाजे ले फूटे छै, खाय ले नहि फूटे छै। खेतै तहन तऽ कहियो बीमारे नहि पड़तै। आ देखो 80 कते खेतै छै, अते अते खेतै ई, अते भात, अते तरबूज, अते तरबूज के रस, अते चीनी पानी, हैं कते कते। 7 घंटा से तरबूजे के रस आ पानि बरसै। गे दाइ गे दाइ गे मम्मी केहन गे मम्मी, हमरा किछु नहि दै छै तू, तऽ हम तऽ दुबर भऽ जायब ने, हमरा नहि देब दूध उध तऽ हम तऽ दुबर ने भऽ जायब। नहि हम दूध एखन लेबो, भरि दिन राखि पानि पर रखी। हाँ बड़ चला नहि बौआ, एखन अहाँके दूध पियाब तो 1 घंटा बचेबै तऽ अहाँ अपन दूध पियाबियौ, तऽ लड़ि जेतै। हाँ मम्मी पोती लड़ि जायत।